माजि देबै, माजि देबै, माजि देबै ना, माजि देबै, माजि देबै, माजि देबै ना। अपना सासुर के हो, अपना सासुर के बर्तन हम माजि देबै ना। अपना सासुर के बर्तन हम माजि देबै ना, अपना सासुर के बर्तन। खींच देबै, खींच देबै, खींच देबै, खींच देबै, खींच देबै ना, खींच देबै, खींच देबै, खींच देबै ना। अपना साउस के, अपना साउस के ब्लाउज हम खींच देबै ना। अपना ससुर के धोती हम खींच देबै ना। अपना साला के कछिया हम खींच देबै ना। अपना सरहोज के, अपना सरहोज के साया हम खींच देबै ना। भाग वाला छी कि हमरा एहन ससुरारि मिलल या। आँय, पत्तर की चार का भात। मेहमान। हाँ माय। बड्ड नीक जे छै से दालि भात तरकारी बनेने रहथिन। कहै छै कि हे भगवान, सबके हम जमा दी है आ अहिना जे छै से रहै आ सास ससुर के बना कऽ खीबै। माय, नीक लागलै ने हमर बनायल अंतिमान? बड्ड नीक, ततेक स्वदगर लगै छलै दालि तरकारी, मत पूछू। हमरा तऽ होइ जे भात छोड़ि कऽ दालिए तरकारी शुरू कऽ लियै। अरे हम तऽ देखियौ, अहाँ आर लग हम कथी लए छियै? इएह सेवा करै लए ने। आँय, हम तऽ भगवानसँ इएह मनबै छी कि जे कतेक हम सेवा कऽ सकियै सासुके आ ससुरके। कहलियनि कि जे हमरा भूख लागल रहै, ताहि दुआरे जल्दी जल्दी नहा कऽ आ कल पर साड़ी साया ब्लाउज सब छोड़ि देलियै, हमसब कनि खींच देथिन। माय, जाउ ने, जाउ। ठीक। हम खींच देबै सबटा। हाँ, बस। बर्तन माजि लै छियै आ खींच के हम राखि देबै। कत कहलियनि की माय? की कहलखिन? करची वाला टाट पर पसारि देबै साड़ी। जा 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 जा, ओहि करची वाला पर नहि साड़ी पसारथिन, ओहिमे साड़ी मे तुतिया लागि जाइ छै ने। आ तऽ कतऽ पसारबै? ओ जे रस्सी टांगल यऽ अलगानी वाला। असगानी। हाँ, वही पर कटेंगे। अच्छा, ठीक है माय। वही पर नीक से पसारि देबै। ठीक है। झाड़ झाड़ के पसारि देबै। जाउ तऽ आराम करो। देखा, हम एते भाग वाला छी, एते भाग वाला कि एहन ससुरारि हमरा मिलल या। पतरकी चाउर का भात, बाप रे बाप, खिलल खिलल भात निकलैत रहैए आ उ भात हमरा 3 टाइम खाइके मिलैया। अपना गाँवमे, अपना गाँवमे तऽ एक टाइम खाइ छलहुँ आ चौरमे रहै छलहुँ, चौरमे भैंसी लऽ कऽ रौदामे भरो दिन कारी करनोठ भऽ जाइ छलहुँ। एतऽ देखऽ तऽ एतऽ कोन काम? एगो अङ्गना घरके बर्तन बासन या चूल्ही चौका या खाना बनेनाइ, इएह 3 गो 4 गो काम रहि गेलै। आ ई काम करै छी, आरामसँ जाइ छी घरमे आ पंखा चला कऽ बढ़िआँसँ फोप काटि कऽ सुति रहै छी। एहन सासु तऽ भगवान सबके दै, सबके दै। करै छियै? आँय, बर्तन धोअै छी। सएह तऽ बड नीक लगै है ने ई सब काज करैत तऽ? हाँ, बड़ सुन्दर लागे, बड़ सुन्दर। की भेल से? लोक सब की कहत, कनिको नहि सोचै छियै? आइए सासुरमे रहि कऽ अपना एना करै छियै, हमर नैहरमे एतेक दिनसँ छी अहाँ तऽ पड़ल, कनिको नहि सोचै छियै अपना बारेमे? कतेक दिन रहबै एतऽ तक? है, पता भऽ गेलु हन? आँय? कथी बता भऽ गेलै? हमरा नीक लगत रहैत आँय कि दुनू प्राणी एतऽ रहि कऽ बैठ कऽ हम खा रहल छियै? अरे, अपना घरमे रहब तऽ नीक रहतै। बुझब। देखियौ, एतऽ जे रहै छी, कते हमरा भौजी सब ताना मारैत रहै है से दुनू प्राणी एतऽ बैठल छियै, खाइ छी मुफतके। है, भौजी सबके कहै नहि छियै, अहूँके तऽ नहिरा है, कहाँ माय बाप राखै है ना? अहाँके माय बाप देखियौ कते मानदान अहाँके करैया, हमरो ओहि लागल करैया। आँय, मानदान करे कि नहि? मानदान तऽ करे है, लेकिन ओहिना नहि। नौकर जी का दिन राति देखै छी खटि रहल छी अहाँ, ताहि दुआरे मानदान करैया। हमहूँ कोनो बैठल रहै छियै? खाने गाय माल देखू, भैंस देखू, बकरी देखू, तब हमरा मानदान करे है। अहाँके नहि फोकट में कोई नहीं मानदान केकरो करे है। बुझ, अरे कामे धंधा जे करै छियै, कोन बड़का पहाड़ तोड़ि दै छियै हम सासु मायके आ ससुरके? कोन बड़का पहाड़ तोड़ि दै छियै? अरे, एते काम नहि कऽ सकै छियै, एहिसँ बेसी बेसी डबल डबल काम तऽ हमरा अपना गाँवमे करऽ पड़ैया। आँय, आ ओतऽ जायब तऽ ओनाहितो महीनामे 5000 रुपैआ खर्चा राशन पानीमे लागत। आँय, आ तऽ फ्रीमे मुफ्तमे खा रहल छी सासु ससुरके। आँय? इएह खाइत रहू। ये अहाँ तऽ चांगमे ताली मारू। कते काल लगा देलखिन। कहलियनि जे ससुर जे झाड़ा फिर कऽ राखि देलकै रहए धोती, से खींच देलखिन? हाँ, हम तऽ खींच देने छियै। हाँ। उएह करची वाला टाट पर हाँ। पसारि देने छियै माय, देख लेथिन कनि उ। हाँ ठीक सीख छै गेल हेतै तऽ किया तऽ उतारि हुनका देथिन। पेट खराब छै फेर कहूँ दोसर धोती में झाड़ा भऽ गेल होय तऽ जाउ नहि छी। बड़ नीक लगे हन कबूतर मुतर धोइला बड़ नीक लगैया बुझ केहन छियै यौ कनिको नहि सोचै छियै अपना बारेमे आँय कनिको नहि ये कथी सोचिए अपना बारे में अहाँके सही में दिमाग एको रत्ती नहीं है कथी आँय? अहाँके बड़ दिमाग यऽ तऽ दिमाग है कथी नहीं दिमाग? ए देखियौ अपना घर पर रहितियै आँय महीना में जब 5,000 के हम खैतियै तऽ 30 दिन का जोड़ लियौ आ ए, साल के जोड़ लियौ कते भेलै साल में कते खर्चा भेलियै 60,000 60,000 भेलै ना आँय आ तऽ 6 महीना से छियै बैसल 6 महीना से खा रहल छियै ने ये अहाँ जे नीकसँ काम काज करबै ने नीकसँ जे काम काज करबै अपना घर पर रहि कऽ तऽ 3 महीनामे 60,000 रुपया अहाँ कमा लेबै 3 महीनामे लेकिन ओ नहि अहाँके तऽ मेहनत करही के नहि है अहाँके बैठ कऽ तऽ खाइके है जे अहाँके करैके है से करू हमर बात अहाँके दिमागमे घुसै नहि है नौकरके जिंदगी भरि जिंदगी बिताबैत रहू अहाँ बुझ सही कहू तऽ हमरा तऽ किनको मन नहि लगै मन तऽ करे अपना सासुर जाओ बुझ ओतऽ दुनू प्राणी रहू नून रोटी खायब लेकिन ओतऽ शान से रहब अपना घर में अरे अब तऽ कहिया तक कहिया तक अरे कहिया तक अरे जहिया तक अहाँके अहाँ अपने मन से करू करू अपने मन से हमरा नहि सुनय के बात। बुझ मोगिया झूठो में खिसिया जाइया आँय केहन बुड़बक है मोगिया कुछ समझे में नहीं है एकरा कुछ समझ में नहीं बुझ तऽ अतः फ्री के हमरा खाना मिलते ये ओढ़नाइ पहिरनाइ सबटा मिलते है सुतै लए मिलते है घर पंखा लगायल वाला घर आँय आ तब मगिया कहे सासुर चलू ना सासुर चलू ना आ हम अपन सासुर छोड़ के हम अपना गाँव जाओ आँय बुझ पति तहाँ बेटा चूना लाल आय कतेक दिन से जाकर जे है ससुराल में जाकर गरोसिया मारने हैं आय 6-6 महीना लोग ससुराल में रहे है 6-6 महीना आ हमरा जे ओकरा चलते सब काम काम में काम काज में बाधा होइ है माल जाल से जे है ठीक से नहीं सम्हारि पबै है खेती पथारी से नहीं सम्हारि पबै है अभी ससुराल में जाकर की करे है की नहीं से नहीं जाए आँय कतेक लोक तऽ हमरा कहलक हँ कि तोहर बेटा जे ओतऽ जाकऽ सासुके साड़ी आँय ससुरके जे है धोती खींचै है आँय घरवालीके जे ब्लाउज खींचै है बुझियौ तऽ कते हानि वाला बात है आ एक आदमी कहलकै कि बर्तन बासन चूल्हा चौका यहाँ तक जे खाना पीना सबटा काज तोहर बेर ससुराल में करै है का बाप रे बाप ई पति था हमरा नाव हंसा देलक नाव हंसा देलक आँय एना कऽ जे रहतै ससुराल में गरोसिया मारि कऽ कुत्ता बिलाइ नाही की वैल्यू रहतै की वैल्यू रहतै हूँ ई सरवा वैल्यू हमरा घटा देलक वैल्यू हमरा घटा देलक की नमान किछु कोने चलू ये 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 बाबूजी एलखिन नेबो पानि चाही एलिए ने एलिए मेहमान नेबो पानि पी लो। ससुर कहै छै तऽ झट सोना देबाक चाही ने चूड़ा मीठ छलै मीठ तऽ खूब छलै नेबो के स्वाद एलै हँ हँ अच्छा नाश्ता में कनि कऽ दियौ चूड़ा हाँ आ मुरही आ मिला के आ में कचरी सब मिला के कनि नाश्ता चाही बाबूजी चूल्हा नीपे पड़तै पहिले हाँ तऽ नीप तऽ लेथिन एते देर से निपल नहि भेल छलै कहाँ एम्हर एम्हर काम करते करते हमार समय पास भऽ जाय जाइ छै झट से ई गोसाथी नहि गोसाई वाला तऽ कामे आबै छी। करते है नमा नहि नहि आबै छै आ हँ माय कहलियन कि हिनकर ससुर जैतन भैंसी के दलाली करै लए हाँ। ताहि दुआरे झट सना कनि बना जल्दी जल्दी कराबू दलाली करै लए जेबै कए गो छै तो आयल हैया ई कप लागल छै बियाह पर लदबै अच्छा बाबूजी हैया भऽ गेलै मेहमान हँ माय कहलियन कि जे कनि हमरा बढ़िआँ सँ जीरा दऽ कऽ आ बढ़िआँ सँ कनि हमरा छनका बना देथिन हमरा लगैया कि गैस जेना बनि गेल हन तेना माय जीरा नहि देल जाय है मरीच देलो जाय है ओ मरीच तऽ देखियौ कते नीक अपन जमाय छथिन आँय सबटा बुझै छथिन जे मरीच दऽ कऽ हमरा छनका बना कऽ तऽ देथिन। बढ़िया ने भेलै हँ बुझै छै तब ने ई अपने मने फरमाबै छै ई लेकिन नहि भगवान केतै। दाता दिनकर एहन हमरा ककरो नहि दै, हँ, तते जमाय सेवा करै छै देलखिन। से। लेकिन सबटा काम काज करै छथि हमरा जहिया से हमर जमाय आयल हन 6 महीना तऽ से सुखो कते छै 6 महीना से बड्ड सुख आय करै छी। सबके पैसा हाँ समझी बाप रे बाप नमस्ते। रे पति तो है रे ये है निरपन कोई कोई दिन दुनिया जे तो बाबू, तो गोर लगता है। हट कर हट कर कथी तू गोर लगबा रे तू तो हमर नाव हंसा देला आय तोरा हम पढ़ा लिखा के यह काज करा तोरा आदि के लियो रे बाबू बड मन लगता है बड मन लगता है सासुर में बस रे जल्दी, छुछुन जल्दी। ला तू चूल्हा निपते रे आय बैसू आ बर्तन ने, बासन किया माजतै बचाउ ने, आ सास ससुर के जे सास सारी ब्लाउज खींचते रे बाबू। बेला जा ई बात तोरा के कहि देलकौ से तू दौड़ल जा। चलि हमरा कहला बहुते लोक है का आय अरे एतऽ के एतू के लोक कते गेल हन तऽ हमरा कहलक हन ढोराइ जी जे यहाँ के बेटा ओतऽ पर उ जे है मौगी वाला काज करै है का चूल्हा चौका बासन बर्तन एतऽ ससुर के धोती खींचै है सास के ब्लाउज खींचै है घरवाली के साया खींचै है बुझक तऽ ई नाउ यहाँ सब वाला काज करल है रे एहिमे नाम हंसाबे वाला की हम तऽ ससुर के नाम ऊंचा कर रहल छियै पूरा काम काज हमही सब बाप रे बाप रे कहाँ बस, बस, माथा बस। तोड़ चल गेलौ रे रे कथी ले तोरा हम पढ़ा लियौ का कहलियनि जे एना किया गैस गोसा रहल छथिन आँय? इंटरव्यू देखियौ में तऽ। कह जमाय हमर तऽ एक जमाइए छै कते नीक बेटा जनमेलखिन रहए हाँ चुप रहो चुप रहो बेटा तऽ यहाँ बना के रखने छियै सुख लऽ रहली है आँय हमरा जे अथी भेल एते गो पैस पाल के जवान के लिए बियाह शादी कऽ देलियै से सुख न करा पर के लिए ये माथा पर नुआ ले आ यहाँ सब कुछ सुख पा सुख कऽ रहल यऽ ससुर एलखुन ये के गोसायल छी यौ। यौ किया ने गोसेबै हम हाँ बाबूजी गोर लागै छै हाय हट के रहू गोर लगै छी रे यहाँ तऽ पढ़ल लिखल छी का कनिको अहाँके संस्कार नहीं है का जे अपना घर वाला के लऽ कऽ अपना घर दुआर रखते रहती हम की कहिए की कहिए हिनकर बेटा के जे कोनो बात कहै छियै तऽ हमरा सासुर में मन लगे है हमरा सासुर में मन लगे है हम ओते काम करब ओते ई करब ओते रहब तऽ हम कथी करिए अहाँ कहलियै छ से कहिया ने कहै छी हम सब दिन कहै छी चलू अपना घर हमरा सासुर में मन लगे है रे रे पति तहाँ जब तोरा बहु समझल के बुझल के तू किया लऽ के एलही रे किया लऽ के एलही तू ससुराल समझी आब हमर बात सुन अरे हम तोरा लग नहीं रहबा तू बहुते हमरा खटबै छ सुनलखिन ते हमरा नहीं नीक लागल बुझियौ यानी तू काम के डर से तू ससुराल पकड़ने छ रे समझी काम काम के के डर डर से से कहलियै कि एना नहि गप कहलियै कि जे 2-4 हजार जे कोनो नौकर के रखबै ओकरा देबै तऽ 2-4 हजार अपना हम जमाइए पर खर्चा करै छियै आ ओहीमे जे छै से हेतै तऽ हॉर्लिक्स देबै काजू किशमिश लऽ कऽ देबै, बॉर्नवीटा हुनका खुएबै यानी हमरा बेटा के नौकर के समझने छियै सुनियो कनिया सुनियो वही कहियो हमरा तऽ हर बात बुझल है घर वाला के नौकर के समझने है यहाँ के बाबूजी मैं बुझल छै अपना बेटा के समझाबथुन ना नहीं यहाँ पति था ठीक नहीं है यहाँ यहाँ पति था यहाँ ना बाबू बाबू तो मांगना नहीं है यहाँ ना हमरा हंसबै है यहाँ ना चुपचाप हंसबै चलबा कि नहीं चलबा घरे चुपचाप निकल आ चल अपन घर नौकरा निकल बड़ निक लगे है बड़ निक लगे नौकर बन के खटे लागी नहीं जा गई, तू काले घर वाला के मारल नहीं नहीं जेबै नहीं जेबै नहीं तो जेबै। कतला रगड़ कर जे तो रगड़ के दाई छो तो हो बाबू हम ए, एने, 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 एने। ठीक है बात को यहाँ का समझी हम तिल घड़ी आब जाए बेटा के तो नहीं ठीक है दे आ नहीं यहाँ के बेटी के रहे दे जा, जा। हम अखनी लऽ छी के अपना बेटा पुतौ के हाँ समझी? बिदा गई कऽ कऽ नहीं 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 जा सके 2-4 महीना और रह दथिन तऽ मुँह पर पुछा छै ए। मेहमान एने ज्यादा हमरा नहीं पढ़ा मेहमान कोनो बात के हिनका हम तकलीफो दै छियनि जे खाय के मन होइ छनि से हिनका खुबै छै पूछो पूछो बेटा से पूछो ससुराल में जे है नमहान थोड़के दिन रहे है 2-4 दिन रहल तऽ मानदान होइ है ओहिके बाद जे बेटा के कुत्ता के जिंदगी बिताबे पड़े है का ए, कुत्ता के ई तऽ बिताबे पति पड़ै छै। है का जहाँ मान सम्मान होय के चाही तहाँ अपमान भऽ रहल हन अरे अतऽ झाड़ू मारे तू एलियन झाड़ू मारे ले आ चूल्ही नहीं पेले रे आ बर्तन बड मजे ले मानदान हमरा सास ससुर करे है बड मान लूर लबर चट्टा चुप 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 अति धा कहीं के मानदान कर या का ई भाई थैया खेला तो दऽ दे तो कहि जमा मानदान करे हरे आ तो ओहिके बदला में कोन काज कराबै हो कथी तोरा ओतऽ तऽ देखै छियै मोटका चाउर के भात खाइ छी हाँ। आँय अतऽ तऽ पतरकी चाउर के भात हमरा मिलैया तू ना उठ ठीक है सब्जी आ हमर पनीर खेला जी जमे घाट घाट करे रे समझी जी घाट घाट करे हमर जमे दुब्बर रहे बादाम के दै गइल छलियै अथी सब। गाल उल सटकल रहे बच्चा के होना के हॉर्लिक्स खियलहुँ हन जमा के बोनबिटा खियलहुँ हन काजू किशमिश खियलहुँ आ हन हे बाबू। जूस पियलहुँ हन तब कनि देह गल बूट से फुला फुला के हमरा हाँ हाँ। रोज के रोज सही में दै छी तऽ बातू के जे है बूट फुला के लोग खुएबे करे तू बातू छी ना जा जा हम जा हाँ। रहबै। है, है, ते दुआरे बूट फुला फुला के तोरा खुबै है समझी कहाँ कहीं के रे पूरा बूट हमे बूट देख जमा फुला के के रोज दैया, भोरे के बूट दै फुला छी के। ओते हम एकरा बदन खिया खिया के घोड़ा बनेबै चलू अब चल। चलू चलू बाबूजी ओह, चलू हम नहि जायब। ए, अकेले जाइ के छै। टांग पकड़ घिसा ए, ना ना अकेले बेटी के कहियो ना बाबूजी नहीं, अकेले नहीं, चलो अकेले माँ नहीं। बाबू छोड़ दा थोड़ा दिन जइया काल के ये तू नहीं बाबू चल जेबै हम अपने नहीं, घर। नहीं। कम से बाबू, एको जाय दू ना। दिन और रुक दू तकर दिन और बाद रुक जइसे नहीं गे my नहीं तो बहुत दिन रहि अब गेल अब 1 मिनट नहीं रुक सकै सकै है। ई जते ते जते के लागतै हम नहीं सकै जे बाबू। सारे सार कीन देबो ताकर सब नहीं के माय। नहीं, नहीं, नहीं। ओते दिन रहला सारे सार बना बना देबो, गे दाय नहीं के माय भऽ गेलै। चल। गे मिठाइयो त कम से कम आनि देतो त बाप गे। बाबू, बाबू, हमरा रह जाना सासुर में। चल। चल लगा एकरा। मन ज्यादा लागै। दिन जे ससुराल में रहबी त मान सम्मान नहीं होतौ। कहावत तू सुनली कि सुनली है? ए एक दिन पहुना या दोसर दिन जाऊ ना देला। नहीं जाओ। देखलिए छोटका बाबू, ऐं हमर पति था बेटा केहन चाल चलन है का। आइयो अते अते दिन ससुराल में लोग रहतै। ससुराल में 1 से 2 दिन बहुते भऽ गेलै आ ज्यादा दिन रहै है तऽ अपमान भऽ जायत, लेकिन मान सम्मान नीक जकाँ नहि होत। ताहि दुआरे कहै छी अपने सब जे एते एते दिन ससुराल में नहि रहल करू, नहि तऽ जहिनाते हमरा बेटाके जे ओतऽ पर पशपुत बना कऽ रखने छलै आ बर्तन बासन चूल्हा चौका सारी बेला खिचबबै छै, तैँ तऽ अहाँ सब खिचबै, बुझली कि नहि? एते दिन ससुरालमे नहि रहब। चल चल।